दर्शक वृंद नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। आइ बातचीत करऽ जा रहल छियै एड्स के विषय में, HIV AIDS. ओना तो पिछला 2 साल से कोरोना से प्रताड़ित छै विश्व, लेकिन एहने एकटा वायरल रोग छै जे वायरस के कारण से सड़ै छै। कोनो समय छलैया एकर बहुत चर्चा होइ छलै HIV के। 40 साल पहले 1981 साल में अमेरिका में सबसे पहले ई रोग देखल गेल छलै। नेपाल के जो बात कयल जाय तो नेपाल में 1988 साल में पहिल बेर देखल गेलै आ वही साल में यूएन एकटा घोषणा केलकै जे दिसंबर 1 तारीख के विश्व एड्स दिवस मनाओल जाय, विशेष कऽ कऽ जागरूकता के लेल कि ई रोग किनको नहि लागे आ एहिसँ सचेत रही। दिसंबर 1 तारीख बुध दिन छै, बुध के ई दिवस देश भरि मनाओल जेतै। एड्स की छै, ई केना के लागै छै आ एहिसँ बचऽके लेल की की करबाक चाही। 10 साल पहले के बात करी तऽ स्थिति भयावह छलै, लेकिन अखन कम छै, तैयो सचेत होनाइ जरूरी छै। सरकार की तैयारी कऽ रहल छै, ओहिमे प्रदेश 2 के बात करी तऽ प्रदेश 2 में एहि प्रतिके जागरूकता करते छै, एड्स लागऽ नहि दी। जो प्रदेश के बात कयल जाय तऽ प्रदेश में अखन धरि प्रदेश नंबर 2 में 260 गोटे के मृत्यु भेल छै एड्स के कारणसँ, ई आंकड़ा छै। आ देश के बात कयल जाय तऽ बीतल आर्थिक वर्ष में 626 गोटे के मृत्यु भेल छै। केहन छै अखन के स्टेटस एड्स के, HIV के, एहि विषय में बातचीत करब। एकर संगे अगर समय बाकी रहलै तऽ जे अखन नया कोरोना के नया वेरिएंट एकटा आयल छै ओमिक्रोन कहि कऽ, अहू विषय पर किछु चर्चा कयल जेतै। अखन जुड़ल छै प्रदेश 2 के स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक विजय कुमार झा। सबसँ पहिले हुनके स्वागत करै छी। विजय जी, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। ओना के एड्स पर तऽ बहुत बेर चर्चा एहिसँ पहिलो भेलैया आ पिछला 2 सालसँ कोरोनासँ प्रताड़ित छै सब गोटे आ एड्स के सेहो नकारल नहि जा सके, कियाकि इहो वायरस के कारणसँ फैलै छै। एड्स के अखन के पोजिशन की छै, केहन छै, कंट्रोल में छै? हाँ, अखन जे छै से HIV AIDS जे छै से देश भरि में या प्रदेश में कंट्रोल में कहऽ के पड़लै। पहिले जे छलैया जे भयावह स्थिति छलैया, जाहि ढंग से एकर ट्रांसमिशन होइ छलैया तेहन नहि छै अखनो, लेकिन जे छै से स्पेशल ग्रुप सब जे छै ताहिमे कंसंट्रेटेड इपिडेमिक कहै छै, जनसंख्या के कोनो खास ग्रुप सब जे छै ताहिमे जे छै से एकर प्रकोप जे छै से अखनो धरि छै, बेसी छै। एकरा कंट्रोलमे रखनाइ जरूरी छै, ई बात जरूर छै। आब ई जे छै से एकरा सड़कके एकरा बारेमे जागरूकता केनाइ, जागरूक रूप केनाइ जनताके ई सरकारके हमरा अहाँ सबके सबके दायित्व अइ। किया तऽ सरुआ रोग छै, वायरल डिजीज छै, इहो वायरससँ होबऽवला रोग छै। आ दवाइ सब अब एम्हर आबिकऽ जे छै से किछु बढ़िआँ रिसर्च सब भेलैए, दवाइयो सब बहुत प्रभावकारी दवाइ सब एलैए। पहिले जेना छलैए जे आब एड्स लागि गेलै तऽ ओकरा मरही पड़तै, बहुत जल्दी मरि जेतै, तेहनो स्थिति नहि छै, ताहि लेल प्रभावकारी दवाइ सब छै। अब अपनो प्रदेशमे जे छै से 10 ठामसँ जे छै से एकर उपचारके व्यवस्था छै। अपनो सबके प्रादेशिक अस्पतालमे जे छै से ART centre छै, एंटी रेट्रोवायरल ट्रीटमेंट माने जे छै से सेंटर अहूठाम देल जाइ छै। तऽ ताहि दुआरे जे छै से अपनेके उपचारके व्यवस्था छै। अब सबसँ बड़का बात की छै जे कि जे आब एकरा ई रोग भऽ गेलाके बादमे एकर जे छै से निःशुल्क जाँचके व्यवस्था छै, निःशुल्क उपचारके व्यवस्था छै, पैसा नहि लगै छै, सरकार ई सब सुविधा सब देने छै। एहिके बारेमे जानकारी बढ़ाबऽके लेल जहिना जे छै से अखन दिसंबर 1 हरेक दिसंबर 1 तारीख के दिन विश्व एड्स दिवस जे छै से एहिके जनचेतना फैलायल जाय, एहिके बारेमे जानकारी हासिल कयल जाय और एकटा स्वस्थकर बानी बेहोरा सब अपनायल जाय, ताकि जे छै से एहि रोगके रोकथाम कयल जा सके। ताहि दुआरे से ई जे छै से अब अहू वर्ष 34वां जे छै से विश्व एड्स दिवस अखन हमसब जे छै से मना रहल छी। और एकर जे छै से नारा छै जे कि जे असमानता हटाउ र एड्स अंत करम। हाँ माने असमानता इनइक्वालिटी जे छै एहिमे एकरा जे छै से हटाबऽके पड़लै। तहिना जे छै से एकरा जे छै से बार बार जे छै से हरेक वर्ष जे छै से एकरा की छै एकर संक्रमणके जीरोमे लाबऽके छै। नेपाल सरकार भी जे छै से एकरा जे छै से प्राथमिकतामे रखने छै, एकरा रोकथामके विषयमे, एकटा उपचारके विषयमे, एकरा बारेमे जनचेतना फैलाबऽके विषय P1 programme अंतर्गत जे छै से नेपाल सरकार रखने छै, एकरा प्राथमिकता नंबर 1 के प्रोग्राम रखने छै, ताकि जे छै से एहि रोगके बढ़िआँसँ रोकथाम कयल जाय, नियंत्रण कयल जाय और जनता आहत नहीं होए, केकरो जे छै से जल्दी एहिसँ मृत्यु वरण नहीं करऽ पड़े, तेहन ढंगके जे छै से व्यवस्था करऽके लेल। और एकरा एकटा और भी एकर जे छै से कि एकर नया संक्रमण जे होइ छै ओहि नया संक्रमण के जे छै से कम करऽके छै, भेदभाव और एहिसँ जे होबऽवला मृत्यु छै ओकरा जे छै से शून्यमे पहुँचाबऽके सब जे छै से 3-0 के कंसेप्ट छै। और दोसर बात की छै, नेपाल सरकार एकरा जे छै से अब अपने सब आदमी जनै छै लक्ष्य कते प्राप्ति भऽ रहल छै, जेना कि 3-0 के बात छै, भऽ रहल छै मृत्यु दर घटाबऽके, संक्रमण घटाबऽके, भेदभाव के अपने बात के लिए जे घटाबऽके ई सब भऽ रहल छै। और जे छै से अपने के की छै एकरा सौरवला रूट जे छै से खास कऽ कऽ असुरक्षित यौन संपर्क से ही सरै छै, सबसँ पहिले ई बात बुझनाइ जरूरी छै। दोसर बात ई ब्लड यदि केकरो में वायरस छै तऽ बिना स्क्रीन कयल बिना टेस्ट कयल जे छै से अंधाधुंध जे छै से केकरो ब्लड चढ़ा दे, हालांकि आब एहन प्रैक्टिस नहि छै, ब्लड केकरो देबऽ पड़ै छै तऽ HIV के टेस्ट कऽ कऽ देल जाइ छै, सारा टेस्ट कऽ कऽ देल जाइ छै, ओना देलो नहि जाइ छै। तऽ ई बुझऽ पड़लै जेकि जे आब जेना जे छै से नीडलके प्रेक भऽ गेल ओहूसँ सड़ि सकैए, हेल्थकर्मी स्वास्थ्यकर्मी सब भी एहिमे जोखिममे बच सकैए, ताहि दुआरे तऽ ताहि दुआरे ई ब्लडसँ सेहो सड़ै छै, असुरक्षित यौन सम्पर्कसँ सेहो सड़ै छै। और एकर बाद जे छै से गर्भवती यदि संक्रमित छथि तऽ ओहि सब बच्चामे भी जे छै से गर्भस्थ शिशुमे भी जे छै से सड़ि सकैए। ई तीनटा जे छै से मेजर एकर ट्रांसमिशनके रूट छै। ताहि दुआरे से एहन अवस्थामे जे छै से एकटा अपन आचरण व्यवहार सुरक्षित यौन सम्पर्क होबऽ पड़लै फेथफुल पार्टनर के साथ, सबसँ पहिले जे छै से ई एकटा सबसँ प्रमुख बात छै। अब हमरा सबके जे छै से युवा सब बहुत लोग जे छै से विदेश जेना 10 साल पहिले के बात कयल जाय तऽ एक किस्म के एकटा त्रास छलैया, त्रास जेन किस्म के कोरोना के अखन किछु साल से त्रास चलि रहल छै, तऽ एहन छलै एकटा वातावरण नहि। लेकिन आब अखन एहि लेल नहि छै जे एहि के बारे में व्यापक रूप से संसार भरि नेपाल लगा जागरूक भऽ गेलै सब, ताहि दुआरे नहि छै, या एकर दवाई किछु चलि एलै ताहि दुआरे नहि छै, दुनू बात भेलै। एकरा रोकथाम के लेल भी जे छै से बहुत प्राथमिकता दऽ कऽ, चूँकि इहो वायरल डिजीज छै, सबसँ पहिले ई बुझऽ पड़लै जे एकरा वायरस के मारऽवला ठीक दवाई जे छै से अखन तक संसारमे कोनो दवाई नहि छै, चाहे ओ कोरोना के वायरस होइ, चाहे HIV के वायरस होइ, चाहे रेबीज के वायरस होइ, चाहे ओ सर्दिए खोखी के वायरस कथी ला नहि होइ, लेकिन वायरस के ठेके मारऽवला दवाई तऽ किछु नहि छै। हाँ किछु एहन उपाय सब छै और नेचर भी प्रकृति भी एहन बनेने छै जेकि जे यदि अहाँ और सब चीजके कंट्रोल अवस्थामे राखि देलियै, संयमित रहलहुँ, अपन इम्यूनिटीके स्ट्रॉन्ग कऽ कऽ राखलहुँ, खानकी बढ़िआँ छै, खाय पीबऽके बढ़िआँ जे अपने कुपोषणके अवस्था नहि छै, सुपोषणके अवस्था छै, सुगर सफाइके अवस्था नीक छै, स्वस्थकर बानी बेहोरा छै, तऽ ओहन अवस्थामे वायरल डिजीज सब सेल्फ लिमिटिंग भी होइ छै, जे छै से अपने से भी ओकर वायरस के संख्या कम कम होइत गेलै जाइ छै और बाद में जाकर निको भए छै। जेना कोरोना के जेना एहिमे जोड़ल जाय तऽ कोरोना के तऽ इम्यूनिटी पावर बढ़ा कऽ एकरा रोकथाम कयल जा सकै या अखन खोप के बात छै, लेकिन एकटा एड्स एहन रोग छै तकर इलाजे नहि छै, से कहल जा सकै एखनो दवाई तऽ नहि छै, इलाज एहन छै मतलब लाइफ के हाँ बढ़ाओल जा सकै। हाँ ई नहि छै जे कि जे आब HIV AIDS लागि गेल तऽ 10 वर्ष पहिले जेना अपने कहलियै ने जेना एकटा त्रास के वातावरण छलै जे HIV AIDS भऽ गेलै तऽ आब लोकके मरही के पड़तै, बहुत जल्दी मरि जेतै, हाँ ओकर टोटल जे छै से इम्यूनिटी जे छै से आब खत्म भऽ जेतै, तेहन छलैए अवस्था। लेकिन ओहि समयमे जे छै से 10 वर्ष 12 वर्ष 15 वर्ष पहिले जे छै से इफेक्टिव दवाइ नहि छलैए, रिसर्चके प्रोसेसमे छलैए। अखन तऽ बहुत प्रभावकारी दवाइ सब चललै और बहुत लम्बा, यदि दवाइ टाइम पर जखने पॉजिटिव एलै तऽ तुरंत दवाइ स्टार्ट भऽ जाइ छै। पहिले जकाँ नहि छै जे कि बेसी दिन तक वेट करऽ पड़तै। आब अहाँके घरे जनकपुरेमे जेना भऽ गेलै 8 जिलाके अस्पताल, लेकिन एहिमे तऽ इहो कहल जाइ ने मतलब अगर HIV किनको लागि गेलै तऽ लाइफ के बढ़ाओल जा सकैए, मतलब किछु साल 10 साल 15 साल 20 साल ओकरा बढ़ाओल जा सकैए, लेकिन मृत्यु तऽ निश्चित है। आब देखल जाय मृत्यु तऽ ओहुना जे छै से छै, मृत्यु तऽ ककरो तऽ मरही के पड़ै छै, है ने। लेकिन एड्स के कारण से नहि नहि, एड्स के कारण एते बात जरूर छै। देखियौ एकर दवाई तऽ माने आब एकदम क्योर करऽ वाला जे छै से दवाई नहि छै, क्योर करऽ वाला तऽ कोनो भी वायरल डिजीज के दवाई नहि छै। एकरा एना कहल जाय कि मतलब कोरोना के बल्कि दवाई चलि एलै किसिम से कही, किया कोरोना से तो बचल जा सके ना, आब खोप लगेला पर कोरोना से बचल जा सके है, अपन इम्यूनिटी पावर बढ़ा के बचल जा सके है, लेकिन एड्स के तो ओहो नहीं छै। नहीं, एड्स के एना बुझऽ के पड़लै। एहिसँ की हेतै जे कि जे लोक ई बुझतै जे कि जे बाप रे एकर दवाइए नहि छै तऽ आब ई एकटा त्रास के बात, तेहन बात नहि छै। कि सबसँ पहिले तऽ अहाँ एड्ससँ जे छै से एकर रोकथाम कऽ के बचि सकै छी। अहाँ नहि चाहबै तऽ एड्स नहि लगतै। सबसँ पहिले बात तऽ ई छै जे केओ व्यक्ति चाहे जे हमरा एड्स नहि लागे तऽ ओकरा नहि लगतै, कोरोना जकाँ नहि कि सब नहि छै। ई तऽ सबसँ पहिले छै। चूँकि ई जे छै से असुरक्षित यौन सम्पर्क करबै तखन अहाँके जे छै से सम्भावना रहत, आ जहन अहाँ नहि करबै तहन तऽ लागैके सम्भावना नहि छै। ब्लड लेबऽके बात एतै तऽ अहाँ टेस्ट कऽ के यदि लेबै, मने HIV AIDS मने HIV free यदि जे छै से ब्लड छै आ लेलियै तहन तऽ जे छै से लागऽके बात नहि भेलै। यदि HIV के लागल कोनो गर्भवती महिला छथि, पॉजिटिव छथि आ ओ दवाई खा रहल छै तऽ बहुत सम्भावना छै जे बच्चामे नहि जेतै ओ, चूँकि ओ दवाई दवाई एते प्रभावकारी दवाई सब छै जे कि जे नहि सड़ऽके सम्भावना रहै छै। तऽ एक तऽ रोकथामे कयल जा सकैए बहुत हद तक। यदि लागिओ गेलै तऽ दवाई एतेक प्रभावकारी दवाई सब छै जे ओकरा जल्दी हतपति जे छै से मरऽ नहि दै छै व्यक्तिके। तहूमे ओहिकर जे छै से जखन जे छै से HIV भए जाइ छै तऽ ओहिके लेल स्पेशल केयर कयल जाइ छै। सरकारो कहै छै, हमहूँ अहाँ सब कहै छियै भाई ओकरा। नेपालमे एकर व्यवस्था केना छै? मानि लू किनको अगर HIV लागि गेलै तऽ घर परिवारमे रहऽके वातावरण तऽ नहि भऽ सकै छै। किया नहि भऽ सकै छै? या घर परिवार रही तऽ केना कऽ रहल जा सकै? हँ, एकदम एकदम जे छै से रहल जा। कहिए देलहुँ जे तीन टा सिर्फ ई नहि छै जे कि जे सङ्गे सुतबै या सङ्गे खाना खेबै या सङ्गे एकटा बेड पर रहबै तऽ ओ साँससँ सड़ि जेतै, से बात नहि छै। ओ तऽ HIV के वायरस जे छै से ओ बॉडीके फ्लूइडमे रहै छै, जेना ब्लडमे रहै छै, ब्लडमे रहै छै, जेना जे छै से मने सीमेनमे रहै छै, तेहन जे छै से फ्लूइड सबमे रहै छै। आब जेनाकि जे फ्लूइडोमे रहै छै तऽ थूकके या सिंगानके माध्यमसँ अपने कहली कि घर परिवारमे सँगे रहि सकै, रहि सकै छै, ट्रांसमिशन नहि होके चाही, तेहन किसिमके बात नहि छै, नहि होइ छै तेहन। नेपालमे केहन छै प्रैक्टिस अखन केना छै? जेना HIV जिनका छै लागल छै हुनका सब जेना अलगे रहल होइ या तेहनो तऽ छै ने एकटा? नहि, अखन जे छै से आब केओ यदि रहै छथि तऽ हुनका हम कहै छियनि जे कि जे ओहि सम्बन्धी ज्ञान अर्जन करऽके पड़लै, अलग राखऽके, आइसोलेशन करऽके एहिमे छैहे नहि। ई नहि छै जे कि जे HIV भऽ गेलै तऽ ओकरा जे छै आइसोलेट करऽ पड़तै, तेहन अवस्था नहि छै। सङ्गे रहि सकै छी, सब किछु कऽ सकै छी, मने मने असुरक्षित यौन सम्पर्क नहि होअ पड़लै, सुरक्षित तरीकासँ होअ पड़लै। ओहिके लेल आब कंडम छै, दुनिया छै, ई सब जे छै से उपाय सब अपनाबऽ पड़लै। कनि फेथफुल पार्टनर होअ पड़लै, है ने। आ मल्टीपल सेक्सुअल पार्टनर छै केकरो जे छै से बहुत ज्यादे लोक सबसँ जे छै से माने बाहर माने अथी करै छी तऽ तखन तऽ असुरक्षित भेलै, पहिले कहि देलहुँ हँ, तऽ ओहन अवस्थामे तऽ खतरा बढ़ि जाइ छै। तऽ ताहि दुआरे यदि उचित नहि। दोसर बात अहाँके जे छै से ई ड्रग यूजर सब जे होइ छै, एकेटा सिरिंज जे शेयर करतै तऽ एक आदमीमे यदि HIV के वायरस छै तऽ दोसरो तेसरोके सड़ि सकैए। जेना जे छै से कहू ने फीमेल सेक्स वर्कर सब छै, यौनकर्मी सब, यौनकर्मी सब जे होइ छै, आब यौनकर्मी सब यदि असुरक्षित यौन सम्पर्क जे छै से यौनकर्मी सबके साथ, पेशागत यौनकर्मी सबके साथ यदि कयल जाय तऽ तहन तऽ जे छै से ओहिसँ सड़ऽके सम्भावना तऽ बेसी रहि जाइ छै। तऽ ताहि दुआरे जे मने थर्ड जेंडर सब जे छथि, तेसरो लिंगी सब जे छै, यदि जे छै से सावधानी नहि अपनायल जाय, हँ, अननेचुरल सेक्सुअल प्रैक्टिस यदि यदि कयल जाय तऽ ओहनमे जे छै से ओकरा सड़ऽके सम्भावना तऽ बेसी भए जाइ छै। ताहि लेल एहि सब चीजके ताहि लेल हम कहलहुँ जे एहि सबके बारेमे जानकारी जे छै से दुनियाके होइ, जनताके होइ। ताहि दुआरे ई दिसंबर 1 लगायतके जे छै से एहि सम्बन्धी जे छै से रोकथाम पर बेसी जे छै से चूँकि जागरूक जे छै से करेनाइ जरूरी छै। और नेपाल सरकार जे छै से एकटा एकटा रणनीतिगत योजना भी बनेने छै, राष्ट्रीय HIV रणनीतिक योजना 2021 से 26 तक के लेल जे छै से बनल छै, जाहिमे ओकर ओकर विजन छै, नेपाल सरकारके विजन छै, ओकर जे छै से इंडिकेटर छै, सूचक सब राखल गेल छै, जेनाकि जे छै से 30 तक एड्सके महामारी अंत करऽके नेपाल सरकारके लक्ष्य छै। शून्य एचआईवी के संक्रमण के शून्य करऽ के छै, एड्स संबंधी मृत्यु के जे छै से शून्य में पहुंचाबऽ के छै और भेदभाव के भी शून्य में पहुंचाबऽ के छै, असमानता हटबऽ के छै। दोसर छै एहि बेर के नारा सेहो वएह छै। हाँ, दोसर छै 30 तक 2030 तक एना के जोड़ रहल छै कि असमानता के जेना अपने कहली कि घर में रहऽ के बात, मतलब घर में रहऽ पड़लै त मतलब भेदभावपूर्ण व्यवहार नहि करऽ पड़लै, होइ छै ने एड्स लागि गेल त घरे परिवार में एकटा कतौ ने कतौ एकटा समस्या देखल जाइ छै। नहि त उएह कहलहुँ जेना कोरोना के विषय में कही एकटा त छलै ओहन किसिम के माहौल। एचआईवी में से बात नहीं छै, चूँकि कोरोना त जे छै से माने श्वास प्रश्वास के जरिए छुआछूत के रोग कहि के देखल जाइ छलै। हाँ हाँ, त लेकिन एहिमे से बात नहीं छै। और एकर की छै जे छै सबसँ प्रभावकारी की छै नेपाल सरकार के विश्व स्वास्थ्य संगठन के इनलाइन भऽ के जे छै से नेपाल सरकार के पॉलिसी छै जे 95% एचआईवी संक्रमित जे छै के से पता लगाबऽ के पड़लै। यदि समुदाय में 100टा छै तऽ कमती में 95टा तऽ पता लगाबी के पड़लै। ताहि लेल प्रभावकारी कार्यक्रम सब संचालन भऽ रहल छै जैसे कि जल्दी से जल्दी पता लागि जाए। यदि एकटा एकटा चीज जेनाकि कोरोना के विषय में जखन बात कयल जाय तऽ कोरोना में की छलै कि ओना तऽ अहूमे शुरुआत के समय में देखल गेलै कि किनको कोरोना लगला पर कहला नहीं चाहै छै कि हमरा कोरोना लागि गेल, तेहन देखल गेलैए। एड्स के में तऽ आओर ओ देखाइ छै, कियाकि मानि लिअ किनको एड्स लागि गेलै तऽ ओ नहि कहऽ चाहतै कि हमरा एड्स, सकभर प्रयास करतै कि हम नुकाबऽ के प्रयास करतै, भले कोरोना में ई केस नहि होइ, लेकिन एड्स में तऽ ई देखल गेलै ने, ई समस्या तऽ छै। तऽ से नहि करबाक चाही। ओहिसँ की हेतै अपने के ओ जे व्यक्ति नुकाबऽ के प्रयास करतै सबसँ पहिले तऽ हुनके स्वास्थ्य जे छै से खतरा में पड़ि जेतै, चूँकि ओ तऽ जे छै से बढ़ै चलि जेतै, टेस्ट हेतै नहि, टेस्ट नहि हेतै तऽ दवाइ नहि हेतै, दवाइ नहि हेतै, केयर नहि हेतै, केओ जनतै नहि। हुनका जे छै से मने न्यूट्रिशन मने पोषण बढ़िआँ चाही, सर सफाइ चाही, केयर चाही, सपोर्ट चाही, दवाइ चाही, हाँ बीच बीचमे जाँच कराबऽ पड़तै, जाँचके लेल पैसा चाही, लेबोरेटरी तक लऽ जायके पड़तै, सारा चीज करऽके पड़तै, तऽ हुनका तऽ सपोर्ट चाही। यदि ओ बात के जे छै से नुका देतै तहन तऽ जे छै से तहन तऽ मुश्किल छै ने, हुनकर अपने कॉम्प्लिकेशन कहऽ पड़लै, परिवार के से सपोर्ट, परिवार के सपोर्ट कहि देला के बाद की होइ छै बड़ा बढ़िआँ से जे छै कतहु नहि छै, कोनो प्रॉब्लम नहि छै, ई तत्काले जे छै से सड़ि जायवला विषय नहि छै, बहुत रेस्ट्रिक्टिव हम बतेबे केलहुँ। ततबे प्रदेश में केना छै, मानि लो किनको अगर एड्स लगल होइ तऽ सब पहिले तऽ जाँच करऽ पड़तै, एकर लक्षण के बात कयल जाय, एकर लक्षण सब की सब होइ छै, केना बुझतै कि किनको एड्स लगलै, केना बुझतै? एहिमे जे छै से सबसँ पहिले तऽ व्यक्ति अपनो जनित रहै छै जे हम जोखिमपूर्ण व्यवहार केने छी, सबसँ पहिले तऽ हुनका अपना मालूम रहै छै जे कि जे हम असुरक्षित यौन सम्पर्क केने छी या हम जे छै से ड्रग यूजर छी या हम एक ग्रुपमे जे छै इंजेक्शन यदि लऽ रहल छी तऽ भऽ सकैए ओहिसँ हमरा आयल होय, रिस्कमे छी से तऽ अपनो मालूम रहै छै। दोसर बात कथी तऽ ओकर वेट लॉस होबऽ लगै छै, दुबलाए लगै छै, बुझलहुँ कि नहि। एकर बाद जे छै से खोखी, लम्बा समय तक खोखी भेल, कहै छी जे 1 महीनासँ बेसी लम्बा समय तक जे छै से लगातार खोखी होइत रहल। एकर बाद जे छै से डायरिया, पेट खराब सब जे छै से बेसी काल होइत रहल। तऽ एहन लगात के साथ साथे जे छै से ई जे कौड़िया जकरा अपना सब कहै छियै, लिम्फ नोड सब जे छै से बॉडी के लिम्फ नोड सब जे छै से बढ़ि जाइ छै, तेहन लगात के अन्य अन्य जे छै एकरा सिंड्रोम कहै छै। देखियौ एहिमे की होइ छै अहाँके, लेकिन इहो जे अपने कहलियै ई लक्षण सब जे कहलियै तऽ दोसरो रोग सबके डायग्नोसिस करऽ के बात छै। एहिमे की होइ छै तऽ ओहि लेल कहलहुँ टाइम लगैत होतै एहिमे, पता लगबै, हाँ टाइम लगै छै, लेकिन ओहिमे की होइ छै अहाँके, हाँ ओकर जे छै से टाइम लगै छै किछु, जेना अपने कहलियै खोखी तऽ आब तत्काले नहि भए छै, तत्काले नहि भए छै, ओकरा जे छै से 2-4 महीना 6 महीना के समय लागि सकैए तहन हेतै। लेकिन ओ व्यक्तिके मालूम रहै छै जे कि जे जहन ई सिम्टम सब देखाइ देलकै, यदि हुनका जे छै से अपना खानो खाइ छै तैयो कमजोरी बुझाइ छै या लगातार खोखी लगै छै या लगातार जे छै से डायरिया भऽ रहल छै, तऽ ओ एड्सके अवस्थामे जायके अवस्था भऽ गेल छै से बात। लेकिन ओहूसँ पहिले ई कौड़िया सब भऽ गेल, तेहन तेहन लक्षण सब और भी एकर लक्षण सब छै, बहुत माइन्यूट लक्षण सब छै। एड्स के जांच तऽ सख्त अवेलेबल छै, हाँ सब अवेलेबल। हम कहिए देलहुँ जे कि जे यदि शंका अहाँ अपने खतरा में माने जोखिम छी, अहाँके व्यवहार यदि जोखिमपूर्ण व्यवहार है। दोसर बात जे कि जे अहाँके किछु लक्षण सब अपना जे छै से देखाइ दैए, हँ तऽ अहाँके जो शंका अइ माने किनको जिनका शंका छै तऽ जे छै से ओहिठाम नजदीकमे हम कहिए देलहुँ जे कि 8 अपना जिलाके 8 जिलाके अस्पतालमे, सरकारी अस्पताल सबमे से छै। सिराहामे सिरहो अस्पतालमे छै आ लहानोमे छै, 2 जगह छै। नहि तऽ हरेक जिलामे एखन जगह तऽ छैहे। अच्छा, एकर बाद जे छै से अहूठमन जे छै से अहाँके एक स्पर्श एकटा NGO छै, एहिमे काम करै छै, ओतौ जे होइ छै, आ एम्हर जे छै से प्रादेशिक अस्पताल जनकपुरमे सेहो छै। तऽ 10 जगह अगर ब्लड टेस्ट करेला के बाद अगर HIV देखल गेलै आ टेस्ट करऽ वाला व्यक्ति सबसँ पहिले कतऽ जेतै? अस्पताल पहुँच। हाँ, टेस्ट करऽ वाला जगह तऽ जे छै से अपने के ई टेस्टिंग एंड काउंसिलिंग, जे HIV testing and counselling centre कहै छै, HTC कहै छै, ओ तऽ 17 जगह छै अपना सबके ओहिठाम, बुझलहुँ ने, 17 जगह छै। अहाँ जिलामे जे छै से पता लगा लेबै, जिला अस्पताल माने किनको यदि शंका लगै छै तऽ अपना जिलाके जिला अस्पतालमे अथवा जिला जनस्वास्थ्य कार्यालयमे अथवा हेल्थ पोस्टमे सम्पर्क रखलासँ हुनका मालूम भए जेतै जे कतऽ HIV के टेस्ट होइ छै। से बात सिंपल बात हम बता रहल छी जानकारीके लेल, तऽ हुनका इजिली जानकारी भए जेतै जे कि हमरा कतऽ जाकऽ हम जाँच करायब। आ ई बात सब प्रायः स्वास्थ्यकर्मीके मालूम छै, ई बात सब गोप्य राखल जाइ छै, ई गोप्य राखऽ वाला बात छै, ई गोप्य राखले जाइ छै, नाम कतौ नहि कहल जाइ छै, कतौ पता नहि चलै छै जे हम यदि कतौ बजबै तऽ ओ जे छै से नहि ओ आब किनको मे HIV देखल गेलै तऽ आब रहल इलाज के बात, इलाज कतऽ तऽ यदि टेस्ट भऽ गेलै तऽ टेस्ट करऽ सँ पहिले काउंसिलिंग कयल जाइ छै, ओकरा परामर्श कयल जाइ छै, प्री टेस्ट काउंसिलिंग कहै छै। यदि जे छै से पॉजिटिव चलि एलै तऽ पॉजिटिव एलाके बाद फेर काउंसिलिंग कयल जाइ छै ओहि पेशेंटके, जेकि जे ओ की करऽके छै से बात। एकर बाद ओकरा ART सेंटरमे पठायल जाइ छै, जतऽ उपचारके लेल दवाइ देल जाइ छै, तऽ ओहिठाम जे छै से हुनका डॉक्टर जे छै से देखै छै। ART centre अपने कहलियै तऽ प्रदेशमे कतऽ कतऽ छै? हाँ, तऽ कहलहुँ ने 8 जिलाके अस्पताल सबमे, अस्पताल सबमे छै, एकर अलग व्यवस्था कयल गेल छै। जाँचके 17 जगह पर, उपचारके 10 जगह पर, से दवाइ सेहो फ्री। हाँ, दवाइ फ्री, दवाइ फ्री, जाँच फ्री, सब चीज फ्री। और अखन तक जे छै से अपना सबके जे जेना कहलहुँ ने जे कि जे एहिमे 3टा चीज जे छै 95 95 95 जे एकटा रणनीति छै जे टोटल यदि समुदायमे कतेक रोगी छै तऽ ओहिके जे छै से 95% पता लगाबऽके छै, 95% के जे छै से एक्सेस टू ट्रीटमेंट माने ट्रीटमेंट दवाइ देबऽके छै, और ओकर जे छै से 95 जतेक दवाइ देल गेलै ओहिके माने 95% के मिनिमम के वायरल लोड जे छै से सप्रेस करैके छै, माने इफेक्टिव ट्रीटमेंट देबऽके छै, से कहऽके मतलब। वायरल लोड जे छै से सप्रेशन के मतलब की भेलै जे 1 ml ब्लडमे 1000 कॉपीसँ कम जे छै से माने ई होबऽके चाही, कथी कहै छै जे वायरस जे छै से होबऽके चाही। तऽ एहि ढङ्गसँ जे छै से अहाँके से जाँचके व्यवस्था छै, सारा चीज जे छै से फ्री करऽके व्यवस्था छै। तऽ ई सब बात सब जे जागरूकता छै, आओर कनि जागरूक बनऽ पड़लै, एकरा शून्यमे झाड़ऽ, हाँ शून्यमे झाड़ऽ पड़लै। तऽ ई सब छै। एहि लेल जे छै से नेपाल सरकार एकरा जे छै से बहुत बढ़िआँसँ तहिना जहिना जे छै से 26 तक 2026 तकमे मायसँ बच्चामे सड़ऽवला ट्रांसमिशनके 26 तकमे जीरोमे लाबऽके छै। ओ मायसँ बच्चामे जे छै से यदि प्रेग्नेंट मदर छै तऽ प्रेग्नेंट मदर सबके गर्भावस्थामे जे छै से HIV के टेस्ट करैके छै, PMTCT कहै छै, prevention to mother to child transmission, ओकरा जे छै से करू। ओकरा लेल जे छै से फ्री जे छै से RDT छै, ओकरा जे छै से जाँच कऽ लियौ, तुरंत जाँच भए जाइ छै जे कि जे ओ की छै से बात जे छै से। तऽ ताहि दुआरे ई सबके व्यवस्था जे छै से एकर बाद छै। तऽ ताहि दुआरे कहलहुँ हँ जे कि जे एकर सारा जे छै से व्यवस्था कयल गेल छै और एकरा कंट्रोल करऽके लेल, एकरा रोकथाम करऽके लेल नेपाल सरकार प्राथमिकतामे जे छै से रखने छै। दिसंबर 1 मे दिवस सेहो मनाओल, हाँ दिवस सेहो मनायल जाइ छै। हाँ, आ अपना सबके जे छै से जेना प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला खुललैए ओहिमे जे छै से वायरल लोड भी जाँच भए छै, जे इनका दवाई चलला के बाद में वायरस जे 90% में जे छै से वायरल लोड कम करऽके छै, ओहो टेस्ट अपने प्रदेश में जे छै से आब शुरू भऽ गेलै, PPHL में जे छै प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला में शुरुओ भऽ गेलै। तऽ ओहूके लेल दूर जायके जरूरी नहि छै। तऽ एवरी सब चीज फ्री छै, सब चीज फ्री छै, डरायके आवश्यकते नहि छै। नाम गोप्य राखल जाइ छै ताहि लेल केओ जनबो नहि करतै। तऽ निर्धक्क भऽ कऽ यदि एक तऽ ओहन व्यवहारे नहि करऽ पड़लै, रोकथामे करऽ पड़लै, केकरो नहि। एकटा कहै छै ने जे कि जे आ आ आब आयल मुझे मार, तऽ से बात तऽ हम नहि चाहबै तऽ नहि लगतै हमरा। सबसँ पहिले तऽ सबसँ बड़का बुद्धिमानी तऽ इएह छै, भऽ गेलै तऽ परिवारमे बैस सकै छी, परिवारके हेल्प लऽ सकै छी, समाजके सहयोग रहै छी ओहिमे जे छै से ओहिमे तेहन कोनो बात। आब अन्त अन्त सेहो छिड़ल छी, आब कनि प्रसङ्ग बदली। ई ओमिक्रोन जे कोरोनाके नया वेरिएंट कहल जाइ छै, अफ्रीकामे चलि आयल छै। ओना तऽ नेपाल सरकार सेहो तैयारी कऽ रहल छै, कड़ाई कयल जा रहल छै, पूरे तैयारी भऽ रहल छै। से अफ्रीकासँ अगर केओ नेपाल आबै छै तऽ रोकल जाय, तैयारी भऽ रहल छै, कड़ाई कयल जा रहल छै। अपना सब तऽ निचेन भऽ गेल रहियै कि आब कोरोना चलि गेलै, चलि गेलै, लेकिन हाँ लेकिन आब ई फेर फेरसँ जे छै फेर एकटा कतौ ने कतौ चिंता बढ़ा देने छै। हाँ निश्चित। अगर आबै छै प्रदेश 2 के तैयारी की रहतै? एकदम हमसब एकदम, चूँकि आब हमरा सबके तऽ 2 वर्षके जे छै से प्रैक्टिसो भऽ गेलै। हमसब तऽ फर्स्ट वेव बेहोरलहुँ, एकर बाद सेकेंड वेव के जे छै से सेहो अनुभव भेल। आब ई थर्ड वेव आरोप तऽ रहलै ने, प्रदेश 2 पर तऽ आरोप लगैत रहलै। हाँ, आरोप लगैत रहलै। कोविड अस्पतालो शुरू करला, जब कोरोना चलि जाइ छै तब अस्पताल शुरू होइ छै। अच्छा, लेकिन आब तऽ शुरू भऽ गेल छै। आब तऽ जे छै से 100 बेड के जे छै से कैपेसिटी के जे छै से कोविड अस्पताल जे छै से सेहो जे छै से शुरू भऽ गेल छै एहिठमन। तऽ ताहि दुआरे जे छै से आब तेहन समस्या नहि छै। दोसर बात जे छै से हमसब कैपेसिटेड भऽ गेल छी, कोरोना विशेष अस्पताल अपना सबके 100 बेड के भऽ गेलै। दोसर बात कर्मचारी सबके जे छै से 2 वर्षमे एतेक प्रैक्टिस भऽ गेल छै। लोक सबके जनप्रतिनिधिसँ लऽ कऽ मीडिया कर्मीसँ लऽ कऽ स्वास्थ्यकर्मी, आम जनता, इवन महिला स्वयं सेविकासँ लऽ कऽ सबके जे छै से एहिके बारेमे ई भऽ गेल छै। आ चाहे लेकिन जे ओमिक्रॉन के बात अखन भऽ रहल छै, तऽ आब कोरोना सब बहुत घातक एकरा मानल जा रहल छै ने, तऽ अखन तक के की छै अनुसंधान ओना भइए रहल छै, WHO से अनुसंधान भइए रहल छै। प्रारंभिक बात ई एलैए जरूर जे कि जे एकर जे म्यूटेशन भेलैए, नया वेरिएंट जे एलैए, आब ओकर जीन सिक्वेंसी सबके प्रोसेसमे छै। अखन औरो बहुत सारा रिसर्च, अखन हमरा बुझाइए करीब 10, 12, 15 दिन और लगतै जे एकरा बारेमे डिटेल जानऽके लेल। तथापि जे अखन तकके जे रिपोर्ट एलैए ताहि अनुसारसँ दक्षिणो अफ्रीकामे जे छै से एकटा 33 वर्षके बच्चा मने अथीसँ आदमीसँ शुरू भेलै, तऽ हमरा जे मालूम भेल से बात, तऽ बहुत ज्यादा सीरियस कॉम्प्लिकेशन माने बहुत ज्यादा सीरियस सिम्टम सब जे छै से ओकरा नहि देखाई देने छलियै। तथापि ई रिसर्चसँ जे छै से जे आबि रहल छै, यूरोपमे ओना बहुत जगह फैल गेल छै। एकर बाद जे छै से इवन हांगकांगमे सेहो जे छै से चलि एलै, इंग्लैंडमे, नीदरलैंडमे, उम्हर बहुत ज्यादा देश सबमे जे छै से भऽ गेल छै। आ जे स्वरूप देखऽमे एलैए तऽ ओहिसँ ई तऽ प्रेडिक्शन कयल जा रहल छै, गेस करै छै साइंटिस्ट सब जे कि जे एकर ट्रांसमिशनो जे छै से बेसी छै पहिलकासँ। आ दोसर बात जे ई बेसी घातको भऽ सकैए, तेहन छैहे से प्रमाणित नहि भेलैए, लेकिन भइए रहल छै। तऽ ताहि दुआरे, लेकिन छै तऽ आखिर कोरोने वायरस छै, तऽ वएह वायरस, कोनो दोसर वायरस भऽ गेलै से बात तऽ नहि छै। जेनेटिक मटेरियल किछु जे छै से चेंज भऽ गेल छै, स्वरूप परिवर्तन भऽ गेल छै, तऽ ताहि दुआरे कनि बेसी घातक छै। अपनेके मालूम अइ जे कि जे फर्स्ट वेवसँ सेकेंड वेव बेसी घातक रही, delta, alpha, beta, gamma, delta ई सब जे छै से एलै एहिमे। अभी जे छै से अखन ई ओमिक्रॉन जे छै से आयल छै। तऽ ई वायरसके नेचर छै जे क्रमशः जे छै से ओ अपना सर्वाइवलके लेल भी किछु जे छै से कड़ा रूप सब धरैत रहै छै। ई नेचुरल फेनोमेना छै ओकरा सबके जे छै से। तऽ ताहि दुआरे जे छै से आशा करी कि अब रहल नहि हुए। लेकिन सबसँ पहिले बात हम की बुझै छियै जे कि अपना सबके देशमे या प्रदेशमे एहि ओमिक्रॉन के प्रकोप केहन रहतै से डिपेंड करै छै वायरस पर नहि, ई डिपेंड करै छै हमरा अहाँ पर जे छै से डिपेंड करै छै। चूँकि सबसँ बड़का रिस्क अपना सबके की, आ भारतमे भी सुनै छी जे कि जे केस सब किछु देखाई देलकैए। जब जब वायरस माने भारतमे केस सब देखाई देलकैए तहिया तहिया अपनो सबके प्रदेशमे या देशमे जे छै से केस सब जे छै से क्रमशः बढ़ैत गेलैए। तऽ तो ओपन खुला बॉर्डर छै। आब अखन तऽ जे छै से माने जे विमानस्थल सब छै, अंतर्राष्ट्रीय विमानस्थल, ओहिपर बहुत चौकन्ना राखल गेल छै, से बात सब सब आदमी सुनबे केलिए। अब भारतमे यदि केस सब यदि बढ़ि जेतै तहन तऽ रोकनाइ बड मुश्किल भऽ जेतै, यदि हमसब जे छै से बॉर्डरके कंट्रोल नहि करै छी। तथा ताहि दुआरे हम प्रायः जब कभी भी हम सबके हमरा सबके डिमांड ई रहलैए जे कि अखनो जे छै से भिट्ठामठ नाका पर जे छै से एकटा परमानेंट स्ट्रक्चर बनऽके पड़लै, ताहिके लेल काफी जे छै से हमसब एडवोकेसी कऽ रहल छी, बहुत आशा अइ जे भऽ जेतै। तऽ हमरा सबके ई रणनीति अइ प्रदेश सरकार, हाँ, तऽ ई जे छै से हमरा सबके रणनीति ई अइ जे कि जे कोरोना लगायत जे छै से HIV होय या कोरोना होय या अन्य भी जे मलेरियाके एलिमिनेशन करऽके छै, कालाजारके एलिमिनेशन करऽके छै, TB के एलिमिनेशन करऽके छै, कुष्ठ रोग के एलिमिनेशन करऽ के छै। आ ई बॉर्डर जे छै से खुला छै, अक्रॉस the border जे छै से मूवमेंट सब अपना सबके भऽ रहल छै, एम्हर से ओम्हर जे छै से डिजीज के ट्रांसमिशन होइत रहै छै, डिजीज सबके एलिमिनेशन करऽ के छै, कंट्रोल करऽ के छै। तऽ ई खुला बॉर्डर के जे छै से माने चेक जांच के व्यवस्था जे छै से परमानेंट हेल्थ डेस्क सब रखनाइ जरूरी छै, जांच के परमानेंट व्यवस्था केनाइ, एहि पर जे छै से ध्यान देबऽ पड़तै नंबर 1। नंबर 2 जे जे छै से कोरोना से बचऽ के जे पहिले के जे उपाय सब छै उहे उपाय सब आब कंटिन्यू करऽ पड़तै। अब नाक पर से मास्क हटि गेल छल, आब फेर जे छै से लगाउ लगाउ। आ दूरी पर जे छै से अखनो भीड़ भाड़ सब खूब केलहुँ अपना सब एहि बीच में, गनीमत भेल जे कि तेहन तऽ नहि एलै। आब काल्हि के बात कहै छी, काल्हि जम्मा एकटा प्रदेश भरिमे एकटा केस छलैया। देखियौ कतेक जे छै से माने लेस देन WHO भी की कहै छै जे यदि 100टा में से 5टा मात्र 5 या 5 से कम यदि जे छै से पॉजिटिव अबैया, 5% से यदि कम अबैया तऽ ओ आब बहुत ज्यादा थ्रेट के बात नहीं रहा, जन स्वास्थ्य समस्या के डर लगा दे ओमिक्रॉन। हाँ, आब ई ओमिक्रॉन यदि एलैया आ यदि हमसब मास्क नहीं लगायब, ई दूरी कायम नहीं करब, ई हाथ सबके या ई सबके सैनिटाइज बढ़िया से नहीं करब, साबुन पानी से हाथ नहीं धोब, आब खोखब तो ओकरा जे छै से छोपब नहीं, आब ई जे छै से घर द्वार के कनि साफ सुथरा नहीं करब, जतै ततै बैसब जहिना तहिना, तो ई सब जानकारी सबके छै। आब एकर इम्प्लीमेंट करऽ पड़लै अपना में, फेर से जे छै से आब करऽ के पड़लै एकदम। अपना प्रदेश के हरेक व्यक्ति के जब बाहर निकले छी तो निश्चित रूप में जे छै से मास्क लगा के निकल के पड़लै। एहि बात सब पर जे छै से विशेष ध्यान देबै तऽ हमरा विचार से बुझाइए लॉकडाउन के स्थिति में नहीं जाय पड़त। आ जँ असावधानी अपनेबै तो तहन तो फेर लॉकडाउन तो बेहोरा पड़तै, ओ तऽ बाध्यता भऽ जेतै सरकार। जी बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपना दर्शक वृंद। ओ छलथि विजय कुमार झा, प्रदेश 2 के स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक। आइ हुनकासँ बात करै छलियै से दिसंबर 1 तारीख जे बुध के छै, दिसंबर 1 तारीख में विश्व एड्स दिवस मनाओल जाइ छै, एड्स दिवस। आ एड्स दिवस के जँ बात कयल जाय तऽ ई 40 साल पहिले देखल गेलैए, लेकिन पछिला समयमे कम भेल छै, बहुत कम भऽ गेल छै, एकर संक्रमण घटि गेल छै। तथापि एकर रोकथामके लेल जागरूक होनाइ सेहो जरूरी छै। विशेष कऽ एहिपर हमसब बात केलियै। तहिना जे ओमिक्रॉन जे नया वेरिएंट आबि रहल छै कोरोनासँ, एहिसँ सेहो सचेत होनाइ जरूरी छै। व्यस्त, नमस्कार।